कएटा पूरी घिचलियै? गनि कऽ थोड़ी खाइए पूरी। ओ बांगर कहलकै कहाँ दिन 79 टा पूरी खेलक है। ओकरा तऽ सोचि सोचि जाय। एहिमे एकटा सीट आओर लगेथिन ने, ताहिके बाद अहाँ सबके ई गाड़ी घर कंप्लीट भऽ जेतै प्रॉपर तरीकासँ। ई सीटके बुझाइए ऊपर पूरा पहुँचाएके रहतै। चुकल छै अहाँके पनीर, मटर आओर बीन्स सब, कोबी सब। आब छै बारी अहाँके आलूके आ प्याजके। तऽ आलू आ प्याजके जे मेन कलाकार छथिन से मनु भाइ छथिन। जवानी याद कर रहल छथिन, 2010 के टाइममे जे ई छहर पर जाइ छलखिन हँ साइकिल लऽ कऽ, पाछूमे हमरा बैसा कऽ, पाछू भाइजीके बैसा कऽ। आइ काल्हिके छोड़ा मोटरसाइकिल की चलबैया ओते, हिनकर तऽ बिना पैडल मारने साइकिल हिनकर रुकै छलै। नमस्कार आ प्रणाम अछि, पैर छुबै छी, गोर लागै छी, मालिक हमर नाम अछि। स्वागत अछि अहाँ सबके अपन चैनल, अपन ब्लॉग पर। बाँकी आइ जे छै से अहाँके प्लानिंग छै, साँझमे जे छै से हम अपन सबके दलाने पर जे छै से अहाँके एकटा छोट छिन करबै हमसब। खेनाइ पिनाइके होइत रहै छै 10 दिन 12 दिन पर, तऽ ओ जे छै से अहाँके कहलियै जे अहूँ सबके साथ शेयर करब, किएकि गाम घरके जे छै से इएह सब असली मजा छै। आओर एहिसँ जे छै से आपकता बनल रहै छै आओर सब आदमी मिलकऽ हमसब सब जे दू चारि आदमी, 10 आदमी रहै छी सङ्गे, सब आदमी मिलकऽ खाना पीना बनेलहुँ, खेलहुँ आओर सब इन्जॉय केलहुँ। तऽ आइके दिन छै, वएह चीजके बारेमे सबटा चीज देखायल जेतै। तऽ अहाँ सब ब्लॉगके बनल रहू आओर पूरा प्यार दियौ। आ बाद बाँकी जे छै से बाद बाँकी पिछला जे ब्लॉग सब छलैए, जे जे आदमी आमके वाला, आम वाला ब्लॉग अहाँ सब एक दू आदमी कमेंट केने रहियै, पहिलुका जे एहिसँ पहिले वीडियो डालने रहियै एक महीना पहिले, जे आम वाला गाछी सब कनि देखबियौ आ आम देखबियौ, तऽ आम वाला गाछीके तऽ ब्लॉग सेहो एकटा डालने छियै। ओहिके बाद आम टूटबो केलैए, ओकरो ब्लॉग पड़लैए। तऽ जे जे आदमी ओ सब ब्लॉग नहि देखने छियै, ओ नीचाँमे जाकऽ हमर चैनलके विजिट करू आओर ओ दुनू ब्लॉग जाके देखू, बहुत सुन्दर लागत। पूरा गामके लागत जे असली मजा अहाँ सबके ब्लॉगमे भेटत। तऽ ताबे तक अहाँ सब जे छै से ब्लॉगके एन्जॉय लिअ, ताबे तक हमहूँ जे छै से किछु एनर्जी लै छी आओर बाद बाँकी भेँट करै छी अहाँ सबके पार्टी, मतलब भोज। घर पर जे छै से अहाँके जे कहने छलहुँ अहाँ सबके जे हमर सबके जे हेतै आइ भोज भातके प्लानिंग छै साँझमे, तकर मेन जे छै से कारण इएह छै जे गाड़ीके जे घर छै, हमर सबके घर भऽ गेल छै, लेकिन गाड़ियोके एकटा घर चाही। देखै छियै, ओकरा लेल जे छै से आइ घर बनि रहल छै, तऽ ओकरे आइ घर बुझाइ निर्माण कम्प्लीट भऽ जेतै। ताहि कारणसँ जे छै से हमसब आइ कटा पार्टी करब। ओहिके लेल देखै छियै स्पेशल ई केरलसँ मिस्त्री आयल छथि। आ ई जे छै से अहाँके ऊपरमे देखैत हेबै, 40 डिग्रीके रौदामे जे छै से एकदम टाइट मूडमे पूरा एकदम लागल छथि करैमे। एहिमे एकटा सीट आओर लगेथिन ने, ताहिके बाद अहाँ सबके ई गाड़ी घर कम्प्लीट भऽ जेतै। ताहिके बाद जे पार्टीके पूरा रूप रहतै से देखायब। जित्तूके देखै छियै, पूरा एकदम मेन जे छै लेवलवला काजमे लागल अछि प्रॉपर तरीकासँ। एहि सीटके बुझाइए ऊपर पूरा पहुँचाएके रहतै। आब देखियौ, ओहिपर जे छै से अहाँके धाँइ धाँइ तुरन्त चढ़ल। एहि भाई साहब लागल छथि पूरा मूडमे चढ़बैके। आ ई भाई साहबके देखियौ, आइ लागै छै जे फाइनली घर कम्प्लीट भऽ जेतै। तऽ जनरेटर तेनेटर सब लगबऽ पड़ल है। फाइनली जाकऽ घर बुझा रहल छै जे नहि, आब कम्प्लीट भऽ जायत। एकटा आओर देखियौ चढ़ैवला अछि, चढ़बैमे लागल छथिन ई सब। पार्टीवला जे अहाँके व्यवस्था छलैए, ओहिके लेल तऽ बुझिते छियै, सबसँ पहिले अहाँके सामग्री सबके व्यवस्था करऽ पड़ै छै, किएकि जे छै से अहाँके मने अलग तरीकासँ मनायल जाइ छै। तऽ ओहिके लेल जे छै से आब हम आ मुरारी, एखन मुरारी ड्राइविंग कऽ रहल अछि, दुनू गोटा जे छै से एखन निकललहुँ हँ फिलहाल अहाँके भगवानपुर। की मुरारी? खुला अवस्था। हँ, सीधा एकदम निकललहुँ। अहाँके देखै छियै एकदम हवा लगाबैत गंजीमे, पूरा गामवला जे असली फील होइ छै से फील। ताहिमे गाड़ी पर किछु ज्यादे हवा लगै छै। गाड़ी पर पूरा एकदम, लेकिन एहि सब टाइममे एकदम शानदार मौसम बुझाइत रहै छै। फ्रेश एकदम हवा लागैत रहत। तऽ एखन जे छै से अहाँके निकललहुँ हँ ओतऽ आओर ताहिके बाद देखैत हेबै मौसमो हमर पीछा एकदम सुहाना मौसम जे कहै छै, पूरा सुहाना मौसमके एन्जॉय लैत सब्जी तब्जी लेल जेतै। आ बाद बाँकी जे छै से ताहिके बाद सब्जी तब्जी लेब, अहाँके देखबै छी। आ ताहिके बाद चलल जेतै ओतऽ आ पूरा एकदम टाइटसँ व्यवस्था कऽ कऽ पार्टी कयल जेतै। अहूँ सब पार्टीके पूरा एनाहे एन्जॉय लैत रहू आओर देखैत रहियौ जे की की होइ छै। आओर पार्टी एखन जे छै से फिलहाल अहाँके सामान सब जे छै हम देखै छियै, भट्ठी तट्ठी, अहाँके गैस तैसके व्यवस्था पूरा टाइटसँ कऽ देने छियै। आ ऊपरमे देखियौ, हम मरकरी सेहो लगा देलियै, तऽ व्यवस्था पूरा टाइट छै। आर एकटा चीज अहाँ सबके देखबै छी, देखियौ सामान सब, देखियौ हमर सबके सबटा गाड़ीके डिक्कीमे राखल छै। आब बस हमर सबके इंतजार छै भनसियाके। तऽ भनसिया छथिन हमर भाईजी, दीपू भाईजी, तऽ ओ एथिन अहाँके आ ताहिके बाद जे छै से एकर शुभारम्भ कयल जेतै भोजके। देखियौ, पहिल दूटा नोथारी अहाँ सबके देखबै छी। ई भऽ गेलथि मिस्टर बंगरी आ ओ भऽ गेलथि मिस्टर बंगरू। बंगरूके अहाँके एकटा आँखि देखैत हेबै, एकदम ओकरा एखन डिम लाइट भऽ गेल छै। केओ बुझाइए एक बाँस धऽ देलकै से 2 दिनसँ बेचारा प्रलय स्थितिमे अछि। एकरा दू दू बाल्टीनके पानि पिया रहल छी 2 दिनसँ, तहन जाकऽ ई होशमे आयल जा रहल अछि। आ इम्हर देखियौ, अहाँके सब्जी कटाइके सेटिंग पूरा चालू भऽ गेल छै। एहिमे किया 1 घंटामे छै से अहाँके कमसँ कम मात्र एते टमाटर टा कटलक है आओर जे छै से हँ, सएह कनि कहबै, 1 घंटा मे जस्ट बैसबे केलियै एखन। हँ, से तऽ पता चलि रहल छै। 1.5 घंटा की मुरारी लगलै ने कमसँ कम? कमसँ कम सवा घंटा। सवा घंटा। देखियौ हम 1 घंटा कहलहुँ। अहाँ सब तऽ झूठे खाली बाजैत रहै छै, करब कोनो काज नहि, खाली कहबै जे सब्जी काटऽ मे से तऽ आदमी ब्लॉग में देखबे केलखिन हँ, सबटा काज हमसब की की केलियै ए टू जेड देखा रहल छी। मरकरी से लऽ कऽ सबटा व्यवस्था केलियै। आ अगला टमाटर काटैमे लगलियै 1 से 1.5 घंटा। तऽ एहनमे तऽ भऽ गेलै, एहन नथारी सब तऽ भुखले रहै छै। ई सब तऽ तखन बिना नवेद देने खायवला नथारी सब अछि। एकरा सबके नहि बटुकमे नहि ब्राह्मणमे कोनोमे एकर सबके गिनती नहि छै। सएह लऽ कऽ ई सब प्रलय स्थितिमे छै। की बांगर कुमारिमे हम गिनती करै छी। देखै छियै तुरन्त एक बेर कहलियै तऽ लगलै झाड़ू मारऽ, पूरा नेंगरी डोलबऽ लागै छै। ओ पूरा साइड मूडमे अछि। आ इम्हर देखियौ फ्राइ भऽ कऽ निकलि चुकल छै अहाँके पनीर, मटर आओर बीन्स सब, कोबी सब। आब छै बारी अहाँके आलूके आ प्याजके। तऽ आलू आ प्याजके जे मेन कलाकार छथिन से मनु भाइ छथिन। आलू जे छै से कमसँ कम आधा घंटा तऽ बुझऽ पड़तै। मनु भाइ, कते काल बुझऽ पड़तै आलूके लमसममे? 15-20 मिनट। मनु भाइके निरीक्षणमे मनु भाइके लम्बा एक्सपीरियंस छनि। आलू प्याजके मेनली मास्टर भेलथि। आ गैसके सेहो छनि। इंडियन गैस जे छै से कते काल चलत तकरो अहाँके पूरा एक्सपीरियंस हिनका लग छनि। ई गैस कते काल छै यौ वारंटी? हँ, 4टा एहन पिकनिक मनेतै। ओ एहन एहन 4टा पिकनिक मनत? बुझा तऽ नहि रहल अछि जे 4टा पिकनिक जोगर छै। छै यौ सहीमे 4टा पिकनिक जोगर? घिचा जेतनि एक दूटा। एक दूटा घिचा जेतनि। एहन नहि होइ जे फेर अहाँके गरम पानि लऽ कऽ ओकरा पाछाँ अरियामे देबऽ पड़ै। की भेल रहै अगिला बेर? पिछला बेर भेल रहै जहन सब्जी बनि गेलै तहन पूरी कालमे जे छै से गरम पानि कऽ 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 जे छै से बड़ ठंडा रहै ने। ओकरा। इएह दुआरे तऽ अहाँ पर डाउट रहै छै मनु भाइ, एहि बेर नहि रहतै एहन बात। नहि। ओना एहि बेर पछिला बेर दऽ देने रहथिन ई भारत, अहाँके भारत गैसके। तऽ एहि बेर जे बदलाव केलथि, एहि बेर इंडियन देलखिन हेँ। एहि बेर देखै छियै हिनकर इंडियनके की हाल छै। लेकिन बेचारा टेंशनमे छथि, देखै छियै अपन पूरा खंघारि रहल छथि। एक एकटा फोटोके जवानी याद कऽ रहल छथिन। 2010 के टाइममे जे ई छहर पर जाइ छलखिन हेँ साइकिल लऽ कऽ, पाछूमे हमरा बैसा कऽ, पाछू भाइजीके बैसा कऽ। आइ काल्हिके छोड़ा मोटरसाइकिल की चलबैए ओते, तऽ हिनकर तऽ बिना पैडल मारने साइकिल हिनकर गुड़कै छलै रहए। आ जे जवानी ई सब मजा लऽ लेने छथिन से आइ काल्हिके केओ मनु भाइ? जवानीमे जे एना एखन पारि एतना पारि दे ने तऽ की करितियै तहन? एना के एना हवा ऊपरमे उड़तियै, हवा। हवा ऊपरमे उड़तियै। हँ, सब किछु रहै, पाइए नहि रहै। पाइ नहि रहै तऽ किछु नहि रहै। तऽ ओहि टाइममे जे छै से, लेकिन अहाँ कहाँ दिन बहुत बड़का हीरो रहियै। की बात छै? सही बात छै? हँ। ओ कॉलेजके हीरो रहियै ने, आब तऽ ऑफिस जोतै छी ने, आब तऽ सरकारी नौकरी भऽ गेल छै। हो, हम मनु भाइके सरकारी नौकरीके अहाँके बतबै, तीन तीन टा हिनका सरकारी नौकरी लागल छनि, इंडियन, भारत आओर एच पी। ओकरा नाम कथी देने छथिन? कथी सब नाम देने छै यौ? इंडियन, भारत, एच पी के कोन रसगुल्ला कहै छियै? हँ, रसगुल्ला, ऑरेंज, लालमोहन आओर एकटा उजरा। तऽ ऑरेंज कोन भेलै, इंडियन के एच पी? ऑरेंज भऽ गेलै भारत। लालमोहन भऽ गेलै एच पी। आ रसगुल्ला भऽ गेलै इंडियन। ओ। मिठाइके भेराइटीके जानकारी दऽ देलथि। मिठाइके भेराइटीके जानकारी दऽ देलथि। हँ। मतलब ई सब जमा लगा सकै छियै अहाँ। ई देख कऽ अहाँ पता लगा सकै छियै जे एहिमे 10टा डेली ऑरेंज आ डेली एहिमे छै से अहाँके कोहा कोहाके जे छै से पहिलुका वीडियो एक दूटा फोटो हम हम एहिमे हम स्क्रीन पर चला देबै अहाँके। हम फोटो भेजब, एहिमे स्क्रीन पर चला देबै। की भाईजी, कोहावाला पुरनका फोटो हिनकर हँ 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 स्क्रीन पर अहाँके हम चला देब आ ताहिके बाद अहाँ एखन साक्षात देख लियौ। कते चेंज भऽ गेलै हिनकर पर्सनालिटी। हँ। हिनकर जे चेहरा रहै ओ जीरो फिगर ही मेंटेन केने रहै। आओर जीरो फिगरसँ मतलब ई जे छै से अहाँके एक्सल में चलि गेला। डबल एक्सल में चलि गेलै। सबटा असर छै अहाँके ई ललका, उजरा आओर ई कथी कहै छियै, ऑरेंज के। ओकर खुशबू के। ओकर खुशबू। ओकर खुशबू के। खाइ थोड़े छै। ओ सुंघै छथिन वएहसँ। सुंघिते रहतै। रह भाय, सुंघै मे एते पावर छै मन भाय? मनु जा रोट चैन रहल छै, सबके पेट खराब करती। नहि खुलै छै, नहि किछु दै छथिन आ निकालै छथिन। नहि छानल होइ छनि तैयो कहै छथिन हम छानब। ये मिस्टर बांगर, टूटै छै, टूटै छै बांगर। पूरी नहि छै? कएटा पूरी खेलियै एखन तक? हुनका टूटिए नहि हँ? रहल छै। 79टा। आ गर्मी किया लागि रहल छै? ओ पाउडर बड़ी लगेने छै। फाइनली जे छै से देखियौ, हमर सबके अहाँके पार्टीवला जे बतेने छलहुँ हेँ, सब आदमी छै से मिल कऽ भोजनके अन्ततः लेट भऽ गेलै। नहि, ओहि लए टेंशन छै। अपन ई पिकनिक वाला भोज छै, कोनो भयंकर ब्राह्मण भोजन थोड़े ने छै। एहिमे सब छै, दूटा वा पाछोमे बैसल छै। आब दूटा के अलावा 4टा भऽ गेलै। सैन जी, छै बढ़िआँ? एक नंबर। हँ। एक नंबर। कएटा पूरी खिचलियै? गनि कऽ थोड़ी खाइए पूरी। ओ बांगर कहलकै कहाँ दिन 79टा पूरी खेलक है। ओकरा तऽ सोचि सकै जायत। क्यों नहि? एखन आ कान्ताके केना ससरै छै? ई दऽ के आयल छथि घर पर से मौस भात। ठीक है। हाँ, तऽ मौस भात खेला है। नहि, ओ अफवाह उड़ा देलकै। अफवाह उड़ा देलको है। दही सैन के दही आराम से दूटा पीस। क्यों नहि टूटि रहल अइ? तऽ 10टा 11टा घी देलियै। मेन बात तऽ बुझिते छियै, भोजमे से बारीके हाल की होइ छै। बेकार, अहाँ तऽ मिचरा मिचरा खा रहल छी, आब जा नहि रहल अइ अन्दर। लाज ताज नहि करू, प्रेम से भोजन दियौ। ई भेलथि हमर अहाँके ऑफिशियली बेटा जी, सैन जी जे भेलथि। ओ जे देखै छियै, आब जे छै से बेटा सब जेठ भऽ गेलै, तऽ बाबू लक्की सब तऽ कनि मनि दै छथिन। विदा करो मैनू, विदा करो जी, मैंने जाना है उस पार।